एने सुन ने। कहलियौ कनिया कहै छै बाजार जेबै बुझले मेकअप के सामान तमान सब घटल है आनि दे अच्छा ठीक है लाओ रुपया जाइ छी हम अरे कनिया के हम पाइ दऽ देने छी बुझला ने जरे जरे जो आ की की लेते से किना दिए आ कनिया के ले एतऽ से हम जाइ छी अपने बड़ा बेवकूफ छा तू रो रे ओकरा कथी कथी घटल है से तोरे था हो आ महिला वाला बात तू बुझबी ल ने जो लिख के देते ने रे साला बेवकूफ लिख के देते तोरा लिस्ट बना देतो तो कही था चुपचाप लग के जाही ना हम नहीं जबा तब दोनों कोई जखुन तखुन हे चढ़ल बढ़ल बात नहीं बस बुझला कि ना आ तू ल जबी कनिया के त की बस तू जगह दा हम साथ में नहीं जबा पहले कह दै छी हम तू अपने से जा हम जेबै हाँ जा तू ए तू बेसी हमर माथा में नहीं चढ़ बुझला कि नहीं जतबे कहजो ओतबे कर हाँ, अपना गोर पर छी तोरा माथा पर नहीं छी हम रे सा तू लग जो जो तू जा हम नहीं जबा रे तू जबा कि नहीं रे सुन रिया जते तोरा छोड़ देने चल तते तू एकदम मन बढ़ल जाइ छौ जब ही नहीं जते तो तोहर ना ना चुपचाप जो वही ले करिया जा कनिया जे जे ले दूर भऽ के चल पहले कह दै छी हम यस आब कही तऽ जो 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 एकदम एकदम तीन कोस अलग में लऽ कऽ जाइए सार देह में भिड़तो तऽ सार गलि जेबा तू घरमे तऽ नहि गेल है देखै छियै हम नहि कहूँ बकरी आनी हँ कहलहुँ भैया पहले बार तऽ परेशान छै ओ बकरी हरा गेल हमर तो तू खाली बकरिए पछाड़ी दौड़ैत रहै छै हम तऽ केना नहि दबियै मालिक के बकरी है नहि ताकि कऽ देबै तऽ हमरा नौकरी से हटा देत आरो जब चरबै छली तऽ केना कऽ हरा गेलौ से कहता हौ बकरी तऽ चढ़िते छलै दोसर टोल के हेर एलै बकरी के ओकरो जरे हमरा बुझा चलि गेलै बकरी हे तऽ तोरा तखिनते ध्यान दिअ के चाही ने उहे तकै छी अच्छा ठीके है मिल जेतै एकटा काम छल तोरा से बोलो ने कोन काम छ रोडम मेहमानी जाइके है ओ भैया तो कोन भारी काम हमरा कहै छ मर मेहमानी हम कहियो करने छियै घर में बैठे वाला आदमी काम करै छियै घर में आ खाइ छियै जोरे गधा मेहमानी नहि कहियो गेल छी तऽ ओहो लए तोरा डर लगे हो रे कोनो भारी काम नहि हो बुझलही तोरा ओहि लए जेबही तऽ आरामे मिलतौ जेबही हाँ हाँ। खबर पुगा देबही जे बात रहतै से आ भरि पेट खिएतौ तब फेर तू अपन चलि अबिहे किया तऽ हाँ तऽ कथी के के नजमानी हो वएह काजल के ससुरा जैते ए काजल के नहि हाँ वएह सब तोरी वाली काकी के बेटी के आयो भैया जाइके मन तऽ हमरा करैया लेकिन बकरी के चराता आरो एहि काम से बेसी जरूरी तोरा बकरी चरानाइ बुझाइ हा टोल समाज में छी ही तो जाके एक दिन ओकरा बेटी के बिदागरिए करा के लाइफ देबी तऽ की होतै अच्छा होतै भैया एक दिन के लागी की होतै बकरी के केकरो देख देख के लागी आ ओहनो तू कई गोरा के बकरी चरबे तऽ तोहर कईटा साथी होतौ ओकरे पर छोड़ दिए हाँ छोड़ देबै आ कब जाइ छी नजमानी हाँ तो जो बकरी ताकि ले आ जइहे सब तोरी वाली काकी होतै भैया जाइ छी सने सुने से आरो कुछो दे तू तो लऽ जीहे उधर हट ना आ एगो बात कह दू हमरा पहिले तू छोट छिन सामान के लागी तू बाबू के कह सके छली ने हम बुझू सब तोरी नाटक हो की एक नंबर तोरा ने सटियाई के चलो हमारे साथे ते लगे ते द्वारा बाइक पर आये एना केला बजै छी अहाँ अहाँ छी घरवला तऽ अहाँ जरे नहि एबै सटियाइ लए तऽ कथी हम दोसर लऽ जइयै अहीँके कहबी कोनो चीज नहि तोरा बार बार कहियो हम तोरा घरवाली हम नहीं माने छियो अहाँके कहलासँ कथी होइए अहाँ जाहि दिन हमरा माँगमे सिन्दूर भरलियै ओहि दिन अहाँ हमर घरवला भऽ गेलियै अच्छा ठीक है तो हमरा घरवाला माने छी ने हँ पूरा दिलसँ मानै तो हमर हर एक बात मानबही तू हँ जे कहबो से करबही हँ हे ठीक है तो इस सिंदूर के कसम खाए कहे था कि हमर हर एक बात मानबही तू तऽ एहिमे कसम खायवला कोन बात है अहाँ कहू ने हम अहाँके हरेक बात मानबी की कसम खाए वाला बात होले तो बात घुमावे छे देखू हम बात घुमाबी नहि छी लेकिन फिर भी अहाँके विश्वास नहि होइए तऽ लू हम कसम खा कऽ कहै छी अपना सिन्दूरके हम अहाँके हरेक बात मानब आब कहू कथी कहै छी हम तोरा से इहे चाहै छौ कि हमरा तलाक दऽ दे आ तोरो तलाक दऽ देबो ई बात हमरा तोरा बीच में माते रहना चाहिए आउट नहीं आइए अहाँ ई की बाजि रहल छियै से कहू तऽ तलाक कहै छियै तलाक हम केना कऽ दू अहाँके हमर माय जे जनतै तऽ जीते जी मरि जेतै हमरा साथ एहन अन्याय नहि करू अहाँ ओ हो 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 वो आइ गए तोरा माई के एते फिकिर हो, हमर जिंदगी बर्बाद हो, तोरा कनको फिकिर नहीं हो? ठीके है, जब अहाँके हमरा से तलाक लऽ कऽ खुश छी तऽ अहाँ ओहिमे खुश रहू, अहीँके खुशीमे हमरो खुशी है। अच्छा ठीक है, ये बात कतौ और नहीं होवा चाहिए, अहाँ के हमरा बीचे में रह चाहिए। चल बुझली ने, आ कहे बाबू के कथी मालूम हो जे बाजार बंद छले आ हमरा नहिरा जाय के नहीं। कान ना, चल ना बैठ। लोर पोछ आ बैठ, चल पोछ ना लोर, नेप चुआबे हवा आ दूरे भऽ के बैठिए। पहिले कहि दै छियौ, बबुआ के नहीं ताक हमरा देखि फेर दे हमें सारे सब। बाप रे बाप, तोरे के सब पाइ कटहरा वाला खब कोई ध्यान नहीं दै छै। एते रौदा में तू ओने कतऽ गेल चली गई? एने एने टूर करे गेल छल, तू जा टूर करा। अगे एना किया ऐठ के बोलै छै हैं? केना नहीं ऐठ के बोलू? तोरा सबके कको चाय फिकिर छा? तोरी सब पाइ कटहरी खेत में, तू सुन त जाय नहीं छ त खेत में गेल छल तोरी देखला। अगे त केकरा चाय के रहते? घर में के छै करे वाला? एगो तू ही छी त के करते? हां, एकटा हमही छी करे वाला, कुमारा में क दिया, ब्याह के बाबा क दिया, पुतौ के घर में बैठा के खियवाला खाली। गई तू बजै छी त सोचै नहीं छी हैं? कते दिन भेलै बियाह के? कनिया अखन लव धब छै, तकरा चोरी में पठेबै आ ओहने तो दूटा में खटपट चलि रहल छै। खटपट चलै छै त हमरा कथी कहै छ? तू रह ओकरे संगे पछाड़ी लागल, ई सुन जे खेत पछाड़िया छोड़ दा, केना करबा नहीं करा। गई तू बात नहीं ने बुझै छी, कते मुश्किल से त दूटा के फुसला पनिया के बाजार पठेलियै। हम चाहै छियै दुओ के कोनो के मिलान भ जाय जे घर बसि जेतै। ए बाजार गेल है लव धब कनिया के हाथ में खेत में नहीं जे काम करला आ बाजार घुमा पठा देल है। गई देहो मोट छ, बुद्धियो मोट छ हैं? हम बूढ़ पुरान भ क चाहै छी जे कोनो के एकरा के मिलान है, तोरा दिमाग में तो बात नहीं बुझै छौ। हां त मिलान होय त तू जबरदस्ती मिलान करबे त ठेल ठेल के पठबे त ठेलना गाड़ी जे बाजार से बाजार से कते दिन ठेल ठेल का। से बात नहीं छै, दूटा संगे एते जेते त दूटा के मन त मिलतै ने, तै दुआरे। हो कनी कनी हमरा समझ में चलि एलै आब, लेकिन तोर फॉर्मूला देखै छ कते दिन काम अबै छ। हे गई जो घरे जो जाइ छै, हम अपने खेत दिस घरे सुनना है, बुझला कि नहीं? कोई भेटते ते कान सन तो ओकरे से हम चोरी करा लेबै। जो आ जल्दी आबे। हाँ जो ना केना बोले छै हो ते साफ बुद्धि नाम के चीज नहीं छै, पागल कहीं। ते रौदा है, ते रौदा में हम तो कारी भ जाबे त निमन छी। रे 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 भैया के तू बाजार गेल तू त थोड़े से निकली छी गाँव। गेल त छलियो दीदी बाजार, मगर बाजारे बंद छले गई दीदी। बाजार तो दुए दिन के बंद रहे, या तो सोम के या तो शनि के। आइ नहीं सोम ही नहीं शनि त केना बंद भ गेलै रो? गई दीदी तू तो घर में रहै छै, बाहर के हाल की जानबै तू? अभी स्ट्राइक चले मार्केट में, तोरा मालूम नहीं हो? गाड़ी घोड़ा कोनो नहीं जाते है। आइ रो भतीजा सचो कहै छी रो, कथी के स्ट्राइक चले? आंदोलन करे जेबे तू, जेबे बंदी करे लागे ओइ समय नहीं पर जो घरे। कोन कनी से पूछ लेते त पिताया के बोली कनिया कता हो? कनिया कता हो? घरे में कता हो? जो ये टाइम पिताई ले रे, पिन पिनाई ले रे। आइ जे फाइनल डिसीजन नहीं कर के एतै न तकर बाद एकरा हम देखबै छी, जतऽ जतऽ घिसटऽ पड़तै ने घिसटि देलियै तऽ फेर कहिया चिन्हैये नहीं पुष्पा केना है। जे टेंशन छल ग से दूर भ गेला। दूर हो गेल? हां। कथी के लिए से? जहिना हमरा सिंदूर के लगा छले मजबूर केने, वही सिंदूर के इस्तेमाल कर के उल्टे जाल बिछा देलिए। कथी बिछलिए जाल? आय की कहलिए ओकरा? नहीं बुझलिए? नहीं। देखियो वही सिंदूर के क्रिया खिया के ओकरा खाली जे जे कहबो से मानब। ए से कहलिए? हां। त ठीके है, त घर से कहिया निकलतै? आ वो हमरा हाथ के बात है, जखनी कब जाता तखनी निकल जेतै। तखनी निकल जेतै? हां। त देरी कैले करै छियै, जाउ न निकाल दियौ न। हम तो दू चार दिन में चलि जेबे करते, निकाल दै छियै। दू चार दिन आरो आइयो, जब हाथे के बात छै त दू चार दिन के लिए इंतजार कर छी, निकाल न दियौ जाकर। कनी बाबू से बात करऽ पड़तै ने। अहाँ सबके देखू बुझलियै कि ने, सबके देखू, हमरा नहीं देखू। अच्छा ठीक है, काल्हि खन जाकर छोड़ि देबै, भेलै कि नहि? अहाँ छोड़ि देबै, अपना ओ नहि जा सकैया। हम नहि जेबै छोड़े लागी त बाबू तऽ बुझे जेतै, ताहि के लऽ कऽ तऽ हमरे जाय पड़तै ने। तऽ ठीके है, कोनो बात नहीं, छोड़े लए जाइ छियै ने तऽ जाओ, लेकिन ओहिठिना छोड़ि के आ चट्टे चलि अबै। एक दिन तऽ रहऽ पड़तै। कथी? एक दिने रहऽ पड़तै। ठीक है, एक दिन रहब आ भोरे भना चलि आयब, बुझि गेलियै कि नहि? ठीक। ठीक है, तऽ आब बुझाइ अपना सबके खुशीके दिन चलि एलै नहि आइ। आब कथी रहि गेलियै? चिंता नहि करू ने, अहाँके बाबूके ने रसोई हम बनाइए लेब आ हमरा पुतोहु मानऽ लागत अहाँके बाबू। हमरा लगे कहियो नहि मानब। केहन बात करै छी अहाँ? आँय? मजाक के ओ लिए। ओ तते सुन्दर यऽ, ओकरा मानैए, हमरा नहि मानत? मजाक के लिए। लिए हम जाइ छी बाबू फोन। बुझाइ रास्ता क्लियर भऽ गेलै, आब ओहि घरमे हमरा एंट्री मारैके लागी। ठीके अइ पुष्पा, एक दू दिन आरो इंतजार कऽ ले।